कटोरा में आनन चानन, कोने कटोरा में आनन चानन, कोने कटोरा करुआ तेल लपटन लाग। हाँ, हेलो, के पठा बाजै छी? हाँ, की भेलै चुनलाल के? के माय के, के मौसी, के मौसी। की भेलौ गे? के चुनलाल मरे ला जाइ छै के? जे तऽ मरे ला जाय तऽ की भेल? के मरे मौसी, ला हमरा जाय दे ना के मौसी के, के उ हमरा बिना नहीं फेर रहतै। बाबू मौसी सुन के। ले खिसियतो गई। के मौसी, हमरा जाय दे ना, हमरा देखाबे दे ना कनी के मौसी। जा। के मौसी, जाय दे हमरा के। गई, बाप रे के शादी बियाह लागल है, आई बारात आबे वाला है, तब जाके ना करबी तब तो मौसी के। बुढ़वा सुन जेतौ तोहर बाप तो चारि चोरी के मारि मौसी मारतौ। के, उ हमरा बिना नहीं जीते के मौसी। चुप, ओकरा बिना नहीं जीते, हमरा बिना नहीं जीते। के मौसी के, छोड़ ना के मौसी। चुप, चुपचाप सब सुन सुन के बियाह कर आ ज्यादा नखरा नहीं कर। बारात आई तोर आवे वाला हो हैं के आ मौसी। तब नखरा करे छ तू। कोने कटोरा में आनन चानन, कोने कटोरा में आनन चानन, कोने कटोरा करुआ तेल अपटन लागी रही, अपटन लगा गेली मौसी सोहागिन, अपटन लगा बेली मौसी सोहागिन। के मौसी के, के मौसी, फेर ओकरे फोन आले के मौसी। जे फोन स्विच ऑफ कर ना गे। हाँ पठा, बोल ना, कथी कहली? के माय के मौसी, के मौसी के, बेहोश भऽ गेलै के मौसी, हमरा जाय दे के। के मौसी, बेहोश हमरा भऽ गेलै मौसी के, हमरा जाय दे के मौसी के। हटा बाइक। के मौसी के, छोड़ दे के हमरा के मौसी। बाप रे बाप, छोड़ के मौसी के, बुझाइ छै नहि जीते के। एना जे करता तऽ हम तोर बियाह में एबो नहि करती की हैं। के तऽ मौसी, नखरा हमरा करै एक छै। बेर ओकर मुँह देखे देना के मौसी। मुँह देखे दे। हमरा जाय देना के मौसी। जब बुढ़वा आबते हो तब ये तो बाबू तक काटि दै छी फोन। हेलो, आज देखो टेंट वाला, टेंट जे है बड़ा नीक से बनेबै, ई नहीं कि लोग सब देख के हंसे। हाँ, आ कुर्सी सब नया नया, कपड़ो नया लगाब टेंट में, ठीक है कि नहीं? आ अखन तक बाजा किया नहीं पहुँचलै यो? बाजा भिनसरे से बजे के चाही, एते टाइम भऽ गेलै, अखन तक नहीं बाजल हन। ठीक है, ठीक है, जल्दी भेजू। ठीक है, राखू। आ ये खाली जी। हाँ जीजाजी। अरे उकटने भरि दिन लगतै कि आरो कोनो काम काज है? अरे उपटन तऽ लगा रे, देखै छियै बेटी अहाँके तेते ने कानि रहल है, तेते ने कानि रहल है। से कथी आज्ञा तो तो मना ना केने रहियो जे छोड़ा के नाव तू नहीं ली है ए? मौसी, फेर फोन अबै छै मौसी, हमरा बात करते ना बाप के। आयो जीजाजी। आँय? जब पहले से एहन बात रहे, ओकरा से चक्कर चलत रहे मसमतिया के बेटा से, हाँ। तो फिर कैला दोसर लड़का से बियाह करा देली? बाप रे बाप, यो चक्कर चलतै तो हुनका जे हम अपना मर्जी से बियाह शादी ना करबै हैं कि अपना मर्जी से ई लड़का खोज लेतै? तभी जे ना करे है, आई बारात आवे वाला है, कहीं फिर भाग जा तू छोरा संग उड़ेर जा, तब की करबै? कतऽ के रहबै? साली जी, हम अपन इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा के मिट्टी में नहीं मिलावे ला चाहे छी, बुझली कि नहीं? हम जे चाहबै सेह होतै। या छौरी। हम बाबू। कान खोल के सुन ले, अपना मन से लब लब करबे तो फिर बात बहुत खराब हो जाता। आगे माई हो दिया लगा दिया दुभी पात। जीजा जी, लाओ ना होके लगा दे। ए ए, देखियो। ला ना, लगा दे छी। ए कोई कुतुम। अरे शादी बियाह में लगा दे जीजा जी, लगा लिया ना। गलत बात, गलत कनी बात। लगा लिया ना। ई सब काज देखियो, अहाँ मजाक करे वाली छी हमरा से ही? तऽ मजाक रहे हमर मजाक के। अरे बूढ़ है चाहे जवान है, लेकिन जीजाजी तऽ जीजाजी ना रहै है। से तऽ छियै, हम कोनो नहि कहै छी जे साली छी। अरे माई हो दिया दिया दुभी पातर ना। ठीक है अरे ना? माई हो दिया तुरंत लगा के एकरा जे हड्डी के रसम खत्म करू, आरो काज देखै छियै। अरे माई हो दिया दिया दुभ पातर ना। अरे माई हो दिया। हाँ, हेलो, हाँ पट्ठा, बोल ना, कथी? हमरा बिना नहीं जीते हो रे पट्ठा? कन का बात करा दे ना रे। रे तो ना फोन चुना लाल के रे पट्ठा रे के मौसी के, हमरा देखा देने के मौसी, के मौसी। गे छोड़। के मौसी, हमरा फेर तू नखरा कर छै, बैठ ले। के जाय देना मौसी, हम देख के चले हो तुरंत के मौसी, जाय देना के। लक लक के पट्टा समझा जब कर एहन रख बात छलै तऽ पहिले केना ना बाप के कहली हां के बाबू के सब पता है कि मौसी सब जनै छै हमर बाबू। आब जब बियाह सब कुछ फाइनल भऽ गेलै, बारात आबे वाला, तब तू नखरा केने छै। टिपना लोर के देने हमर छै बाबू टिपना सब लोर। बात बुझै छै, मौसी नहीं करे देलकै के। गे मौसी कनका जाय दे ना। अगे माई कोने मौसी हरदी लगा बेला ना, अगे माई कोने मौसी हरदी लगा बेला ना, अगे माई कोने मौसी हरदी लगा बेला ना, अगे माई कोने मौसी हेलो? हरदी लगा। हाँ पठा बोल ना, कथी कहली? नहीं बोलै छै, पूरा बेहोश भऽ गेलै। गे मौसी आइ पर नहीं रुको मौसी, हमरा जाय दे मौसी। गई रुक ना गई। नहीं गे मौसी, तू हमरा जाय दे ना गे। फेर तू ना गे करबी मौसी। फोन काटला दे। हेलो? फेर दे बाबू। आय हलवा जी, अहाँके कखनी से कहली आबे ला यो, ओना काम कहली क्या के जे भिनसरे भिनसरे आबे के है, आलू चीरे के है, कोबी चीरे के है, हैं? आ एखन तक कोनो अहाँके पुनः पता नहीं है। ए सब कुछ लऽ आयल छियै, आलू कोबी के बाद है करुआ तेल। हाँ जल्दी आबू, दूधो फाड़े के है नहीं यो, तखनी रसगुल्ला बनतै आ समोसा से बनावे के है, मछली से तोड़े के है। आयो जीजाजी। जल्दी आओ। जीजाजी। ठीक, हाँ हाँ। साँझ पड़ि गेल, अखन तक हलवाई नहि एलै हन। आँय? की? केहन हलवाई कहाँ रखने छियौ? ओ कहलकै जे एकटा मुड़न के है साटा, जे ओ क कम आ रहलिन अहाँके तऽ रतुका के साटा है ने। आब कहिया बनतै? आब अपना लगले, आब हमरो बियाह जेबै करै लए, साँझ पड़तै, आब बारात एतै तब जेतै चूल्हा चढ़ाबे, भोज आ रहल है। मरतै। कहलखिन जे चौक पर छी, पान खाइ है। आ फेर ई छौरी नखरा करिते है एखन तक। बार बार फोन आबे, ई पोटहा के है यौ? पोटहा के खाली फोन आबे, के है पोटहा? अरे कोन पोटहा ई नखरा है, बाप रे बाप, ई तऽ हमरा माथा के पच्ची कऽ देलक। घड़ी घड़ी पोटहा के फोन आबे, कोई चूना लाल एना भऽ गेलो ना। देखियौ फेर फोन आबे। फोन आले, मौसी हमरा बात कर दे। हेलो, की कहली? नहीं जीतै मौसी, अब हम नहीं रुकबो, हमरा जाय दे। नहीं के मौसी, हम नहीं रुकबो के, मार जेतै हमर के चूना लाल के मौसी के। क्या बुझली, क्या बुझली, रुक ना गे, बाप रे बाप, ये हड्डी लागल छौरी भागल रहे रे बाप। हम समझी के की जवाब दे भाई गे? ये धारू ना ये साली, माय के माय, क्या बुझली, क्या बाबा हुआ क्रिया हो गए, क्या लोग, क्या बाबा गे, क्या बाबा, क्या बुझली, बाप के लाज रखना के। ये हम ये नाक नहीं ना काटे गे, ये समझी के की जवाब देबै के बाप, क्या बाबा, बाबू हम नहीं रुकबो बाबू। क्या बुद्धि रुक रहा के? क्या बाबा, बाप के नाक काट क्या बुझली, क्या बुद्धि, क्या बाबा गे, क्या रुकना बुद्धि के? क्या बुझली। यौ जीजाजी, यौ यौ उठू जीजाजी, यौ यौ जीजाजी। ये साले जी। ठीक छी ना यौ? ये सुपारी चपेल है ये। सुपारी चपेल है? हाँ। अरे बाप रे बाप, उठू जीजाजी, उठू उठू उठू, बचल छी ना यौ? हाँ हाँ, बच्चा। चल चल, छोरी भाग जेतै, उड़हर जेतै ओना, चल। उठा गया। उड़हर जेतै, जल्दी जल्दी। क्या बुझली गे, क्या बाबा, क्या नूनू गे? क्या रुकना गे, क्या बुझनी? क्या रुक गे, क्या हमरा सपै छौ गे, क्या बाप रे मैया के सपै छौ गे, क्या बुझली? चूना लाल मार के मां के मां, बाबू हम ओकरा बिना नहीं जीवा, बाप रे बाप, चूना लाल, चूना लाल। क्या बाबा गे? बाबू बाबू हमर चूना लाल क्या के हम मां रख गे? चूना लाल, रुक बाबू रुक, हमरा छोड़ दे ना बाबू। क्या हमरा कथी ले ना कटबै छै के तू मौसी गे? के मौसी, हम चूना लाल के बिना नहीं रहबो मौसी के। ये बराबर की खासियत है गे, ये ओकरा से सुंदर से खोज देन हो के बाबू नहीं के गे। मौसी के, उतर राजा हिंदुस्तानी छै के मौसी, ओकरा सन कोई नहीं है गे। गे 5 हाथ लंबा है गन, जे खोज देन हो बाबू। के हमरा उ नहीं चाही मौसी, हम ओकरा से बियाह करबो। बाप रे बाप। गे ओ बाबू, हम मर जब, हम नहीं बियाह करबो बाबू। ना कटे भी तू। नहीं। ना कान कटे भी तू बाप के। बाप ना जहाँ पसंद करे तै ततऽ ना बियाह करतै कि अपना मन से लड़का ठीक कऽ लै छै तू। गे मौसी, हमरा छोड़, हमरा छोड़ ना गे। ना चल ले, चल। के हमरा चाहे देना। सब कर कुटुंब सब। सब दूरा पर आयल है की कहतै सुहार दे मन से हाथ के लगा चुना ले मर जते के मौसी के चुना लाल किया मारतै हैं? के हमरा बिना नहीं रह बात सकैया के सुनतै मौसी तऽ के दूरा रास्ता से घुमि जेतै। चल चल पैसा का जल्दी हरदी लगा बाप रे एना मे की कहतै हैं? बैठू तारी। नाको दम कऽ देलक बाप रे बाप दौड़ाबे दौड़ाबे धकमा देलक कुत्ता के तरह दौड़बै छै my के my एहन कीर्तन के मौसी हम नहीं जीवो ओकरा बिना के मौसी चुप फेर दोबारा तू नाम लेला पर पटहा के तो देखियौ फोन आबि गेलै हलुआई आप के केकर फोन फोन एलै यौ हलुआई के फोन एलै हाँ हाँ हरदी आलू कोबी के बनतै तरकारी हाँ आ ओहिके बाद जे है की कहलकै जे कदीमा के चटनी बना दियौ ओहिके बाद जे पापड़ आ तिलौरी सेहो छानि दियौ आ मछली चलतै ऊपर से बुझली पहिले मछली फ्राई कऽ के हटा लिअ ना ठीक हलवा चलि एलै जीजाजी की कहलियै दूध नहि फटैया आहि रे बा दूध नहि फटै तऽ ओकरा जे है, नेमो दियौ ने गाड़ि के ओहिमे हाँ ठीक है ठीक है तुरंत जे ललका वाला उजरा वाला रसगुल्ला दली तैयार करू ठीक नाश्ते पहले चलते ना आ समोसा के से मसाला बना देब मंगरेल डाल कऽ ठीक है ठीक रख देखियौ आधा काम कऽ लेलकै हलवाई एलै सुबह के लगनामा सुबे एलै सुबह के लगनामा सुबे हेलो की भेलै फेर केकर फोन एलै की भेलै हॉस्पिटल में लगलै के मौसी आई त हम नहीं रुकबौ के बाप रे के बाप मौसी के मौसी एक तऽ हमर मोट शरीर है देह फक फक करे है आ ओहि पर से बुद्धि तू दौड़ाबत दौड़ाबत तू हमर हालत खराब कऽ देला कोन चाचा केना छ तू रे बाप ये वो छौड़ा में कथी है जे कहले तू रोदना करे छ कि हम ओकरा सिवा हम ककरो से बियाह नहीं करबो के मौसी जीजाजी हैं? स्थिर दिमाग से सोचू दिन समय खराब है एकरा पसंद नहीं है उ लड़का हाँ। जे लड़का पसंद है जकरा से लव करे है प्यार करे है तेकरे से बियाह कर दियो जीजाजी पागल भ गेलू हन अहाँ जीजाजी आइ बाराती आबे वाला है हम समझी के की जवाब देबै जीजाजी आ गांव समाज के लोग हमरा की कहत मान लियो कि अगर एकरा बियाहो करा दै छै उ लड़का से फेर ओकरा घर रहबे नहि करतै ओतौ से भागि जेतै उड़ि जेतै उ छोरा साथे फेर की करबै सब तऽ बियाह शादी के पानी पे चलि जायत रुपया पैसा बुड़ि जायत से तऽ ठीके कहै छी अहाँ फोन कऽ दियौ समधी के जे बाराती नहि लऽ के आबेला अरे दूरा पर से बारात घुमि जाइ है मरबा पर से बारात घुमि जाइ है कहियो एकर जे पसंद है जे छोरा पोटहा चूना लाल के कहियो फोन कऽ के बजेतै देखबै हमहूँ एकर पसंद केहन है नहीं है कते खूबसूरता है अच्छा रे गाय हाँ बाबू ओ छाना के पास बोला फोन हम भी कर तुरंत बोलै छी। बोला देखै छियै तू केहन तू खोजि के रखने छ हेलो हाँ पठा छै बाप कर के चुना के पसंद फटे ना पसंद नहीं हो तो तू अपने पसंद के लड़का चुना लाल अब नहीं मर हम तोरा से बियाह करबो तै ना हमर बाबू राजी भऽ गेल हमर मौसी राजी भऽ बाबू गेल को रब भऽ गेलो राजी हमर मौसी बहुते समझलकै न तऽ बाबू तैयार भऽ गेलो कही आबे ऊ लागल है तऽ ओकरा हम फोन कऽ के मना कऽ देतै तू आ ना अच्छा ठीक हो कहै छी हम दौड़ लेबै छी अबै पाँच हँ। मिनट में, हाँ देखे के है यहाँ के हम देखबै जीजाजी केहन लड़का ई खोज के रखने है जा जब एकर पसंद है तो जरूर सलमान खान है तो सुंदर होते बाप रे आए हम बाराती बारात लेके जाएंगे हम अपनी बुधनी को साथ लेके, आए हम बाराती बारात लेके, जाएंगे हम अपने बुधनी को साथ लेके, जाएंगे हम अपने बुधनी को साथ लेके। निकल बाहर, निकल, ए बाबू, निकल बाहर घर से। मौसी के मौसी। जा, आज के दिन में जब होशियार दर के संगी लगना में गे। ये मौसी। गे के है कबाड़ी वाला? क्या हो गया? क्या मौसी। क्या दाचिया नहीं, बाबू, कल हमारे छ। त जा, है क्या छ रे? क्या छ? हैं? आय रे बाप। या क्या है जब मुंह तू खाया तखनी से? बाबू, ये ना हमारे साथ। जीजा जी के दादी लगे। बाबू, की भेल हो? की माई? दादी लगे, उठू जाओ। बाबू, की भेल? बाप रे बाप। क्या कौन को चोरा क्या उठा कर लो जा जाता? ये हमरो जेना बुझा देख के छाती फटै रे है। बाप रे बाप। ये हम कहलिए कोनो सलमान खान होते, अजय देवगन होते, दांत सोरल है दूटा। देखी त ई कबाड़ी वाला कहां से एकरा उठा के लऽ एलै। गे मैं ये गे तू मैं पसंद नहीं आ गे। एकरे ले तू दौड़ दौड़ के भागै छला, उड़ै छला गे। ये मौसी। ई मुंह नहीं खाना बीच में दुकान। ई फोन मत दबा के तू दुआ को ले ले। सक्कल सूरत पर नहीं मारू बाबू, ई हमरा बहुते खुश राखते। कथी वाला भेटलो ना के? कथी भेटलो? बाबू रे, सब दिन सन पापड़ी बेच के अबै छलै तऽ हमरा 10 गो रुपया दै छलै। बाप रे। आ जाइ छलै तखनी कनि खिया दै छलै सब। उठू जीजाजी, सबर करू, संतोष करू। की करबै आब? ओकरा उहे में खुशी है तऽ की करबै जीजाजी? सबर करू, संतोष करू। जे ना तू खसा देला गे, जे मुंह देखावे के लायक तू नहीं छोड़ला ई बतरवा खानदान के, हैं? बाप फेर रे, देखियौ। क्या मुंह दुखैया? रे सोरल दांत बंद दुखैया? बाबू, केना मारै छी? दुखैया? जीजाजी, आब जे महनमा होत ले मान जी, कैला मरै छियै? बाबू, इहे मुस्कान पर ना हम फिदा भऽ गेलियै। बाप रे। इहे पर तऽ हम एहनो मुस्कान, हैं? एहने मुस्कान देख के तोरा प्यार भऽ गेल ओकरा से? हमरा यही मुस्कान पर प्यार भऽ गेलै। बुधनी। एना कोई हंसैत हेतै नहि ना? साली जी, अहीं समझाइयो एकरा। बुधनी, तू की केलही गे? इहे तोहर पसंद हो? बाबू कते नीक लड़का खोजने छलो, 5 हाथ लंबा छलै, गोर बुराक छलै, सोना के दोकान ओकर छलै, आ तेकरा बुझी फोन कऽ के वापस कऽ देलकै बाबू। नहीं के मौसी, हमरा सोना चांदी वाला नहीं चाहिए, हमरा सुंदर नहीं चाहिए, हमरा इज्जत प्यार करे। एकरा में तोरा की मिललो? गाँव में जो ढोल बनल से हम नहीं बजेबो, बजैया तू अपने। हम नींव सब दिन छूतौ के तऽ लील्टर छूट जेतौ, लील्टर छूतौ तऽ नींव छूट जेतौ। क्या बात एकरा में करी? कथी सब दिन के? चाहे कथी कुछो सब हो दिन के? जाए। हम भिनसरे के उठे छे साइकिल लऽ के हाँ। आ आलू प्याज सोनपापड़ी सब बेच के आ ई सब जमा कऽ के आ पाइ लै छियै। हाँ, पाइ देखलू कते हुनर है। हाँ। आलू प्याज बेच लै छै, इहे सब बेच लै छै। बेहाल भऽ जसू 10 रुपैआ एकरे ला उड़रे ला जाइ छला, कते हमरा कोन कोन नगर कहिया घुमेलक। रुपैआ के जे छनी लगा दितियौ। तू दुइये गो कतै छलै, ई तऽ हमरा 10 गो कतै दू गो छलै, जब का? मांगै छलै तभी। आ दाल मोट बाप से दै छलै दाल मोट। ई बंठा मर्दा वाला कोन कोन नगर घुमेलक से नहि जान, गाछिया बिरछिया रे खत्ता दौड़ेलक। ओएह न कहली, ओएह रामे देखली चल, हमरा चल। चपा चल। देलक। तब हेड्रोसिन अहाँके बचि गेल, नहि तऽ फूटि गेल रहै। बाप रे। जो। ये हमर दबा सन पपड़ी आ दाल बूट खिया जाय के हमरा दियौ बेटी के जीजाजी, पचा जाय लेला। दियौ, जाय दियौ, जेमे खुश रहतै उहे में। ओहि जो। दिना जो, किलो जो, प्याज जो। देलहुँ 1 किलो। आज दिन के बाद आ घर में तू घूम के नहीं आई है। ठीक कान में। ये मौसी के मौसी। हो बाबू, हो बाबू, हो चाची, हो बाबू, अच्छा से रहिए हो बाबू, आइए हो बाबू, हो बाबू। कोन काज तू कह देला? ओहन सुंदर लड़का तोरा हम खोजने छलियौ सोना के दोकान वाला, आ ई कोन कमारी वाला के तू खोज के लऽ एला बद सुरता के? हमरो देख के जे मुँह दूसै है। एकरे ला तू पागल भेल छलै। भऽ गेलै, भऽ गेलै, जाउ। ई कोन तरीका भेलै? गोर लगाय दऽ दियौ ने, 10 रुपया हैत। कथी के? नेमहान न लगत, गोर लगाय दियौ। भागू। लाएंगे अपने दुल्हन को साथ लेके, ले जाएंगे दुल्हन को अपने साथ लेके। साली जी। हाँ जीजाजी। आज तक सुनने रहिए कि प्यार में लोग पागल भ जाइए, लेकिन हमार बेटी पागले चानी के दोकान ओकर चलै छलै आ से देखियौ कोन कबाड़ी वाला से कऽ लेलकै प्रेम। अयो प्रेम एहनो होइ है कि आंग धुथुर आतर पातर आदमी से केकरो से बियाह कऽ लेतै। हायो जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।